मालिक की करै छी एहिठाम? एहिठिना रे पूंजीलाल। हाँ मालिक। सुन गजेंद्रा। हाँ। सुन, आइ जे छै हाँ हमर डियर डार्लिंग गरल फ्रेंड आबै छै। डियर डार्लिंग गरल फ्रेंड? जी। ओकरा की करबी? ओकरा की करबै, एहिठिना कोनो ना के मूड़ी पकड़ के गाड़ी देबै। मालिक ओकरा गाड़ि देबै? बकलेल आशा नहि दान। गरल फ्रेंड बुझै छी? नहि मालिक। ककरा अखनी कहै छै? अखनी तोरा आर के उ कैपेसिटी नहि भेलौ हँ की? हाँ। कहिया हेतै मालिक? कमती में 1 शताब्दी लागतो। आ कनि स्टैंडर्ड मेंटेन करने रहियो। खैनी तैनी जे लगबै छी ना, हाँ। ई पराग तराग जे रखने छी, हाँ। हमरा ऐसे से चोरा के दे के प्रयास करियो मलकान के सामना में। हाँ मालिक। देवी त कनि हमर इंसर्ट हेतै की? ताना करू ने मालिक, एक बेर लए लिअ। सुन ना। हाँ। राख अखनी मुँह आर उगन हेतै ना, हाँ। फेर काम गड़बड़ाई। मालिक खनिए लए लिअ। अखनी राख ना, घुसा दैत रही ना। ए, लिअ। ठीक छै मालिक। आ सुन, एकटा बात और कहै छु, जखनी एलै तखनी डायरेक्ट सैल्यूट ठोकिया ठड़ा भाग तोरा आरके। ओकरा सैल्यूट ठोकबा? जी। हमर मालिक अहाँ छियै तऽ ओकरा हम किया सैल्यूट ठोकबै मालिक? अरे ओ हे, कनी ओना घुसा। और कनी ओना घुसा का? कनी ओना घुसा कि यार? घुसा लिया आप कते घुसकबो? ओए पूजीलाल, कनी ओना रह। ठीक छै मालिक। के छियै? एने घुसा के ना। पूछैया के छियै? गड़ल फ्रेंड। गड़ल फ्रेंड? हाँ। ल न मालिक। कहै छै गड़ल फ्रेंड। ल मालिक, गाड़ि दै छियै एहिठाम। एको रति तोरा अथी बुद्धि नाम के चीज नहीं जो कहिया नाम जो पूजीलाल एको रति बुद्धि नाम के चीज आप नहीं जो। मालिक अहीं कहलियै गड़ल फ्रेंड छियै। हेलो, तऽ चुप रह कनी काल, हमरा आरके गप करे देबी एक काम। हेलो आरो। I am fine. अच्छा सुनू ना। की? अहाँ जे छै से आबैमे कोनो तकलीफ? नहि, कोनो तकलीफ कुछो नहीं है, बस ये आर पर जे छै ना, हाँ। तऽ ओतऽ काटल रहे, हम देखबे ने करलियै, वएह ने जाके गिर गेलियै। तोरा आरके जे छै ने, हे रख ना, अखनी रख ना। की दैयै? नहीं, मोली सौंप छै की, मोली सौंप खाइत रहल तऽ कनी मुंह के सेफ मारैत ए, रहल। अच्छा ठीक। हमरा मालिक के मोली सौंप खाय के बहुत आदत छै ना। आदत छै की? बहुत बड़का आदमी छै ने अहाँके। मुँह टाइम टाइम पर सेंट देखै दै। नहि छियै? आइ देबै तक- मालिक ई? भाई राख ने, बाते ने तू बुझै छी। सेंट कखनो लगायल जाइ छै, सेंट छियौ। हाँ। तोरा आरके जे आर के जे छै से तू बिगाड़ि देलियै। 2-2 हजार टका तोरा आरके कटि जेतौ। हमरा मलिकान के आबैमे पायरमे कह तऽ कथी दर्द भेलै। मलकान पैर से आबैत रहै से? हाँ, तऽ कथी से एतै? मलकान से हम कहलियै गाड़ी से आबैत हेतै कोनो। हाँ जी ने। मालिक बरू बान्हि देबै, तलब जे काटि देबै तऽ नहि हेतै मालिक। अच्छा चल, जे भेलै से भए गेलै, हटा कनी गप कर दे ना। तलब नहि ने काटबै मालिक? नहीं काटबै, कनी बढ़िआँ हमरा स्टैंडर्ड में रह। ये अहाँ कहने रहियै कि हमरा एकदम बड़का ऑफिस छै, ऑफिस में स्टाफ रखने छियै, तऽ कहाँ यऽ अहाँके ऑफिस? ई अहाँके जे भेलै से ऑफिसे छी की, दुनूटा स्टाफ छी। एहि सबके तलब कहाँ पुछली? कतेक छै ई सबके तलब? एकर छै अहाँके शर्ट पेंट जे लगेने छै, एकर छै अहाँके 24,000 कुछ रुपया। आ ई जे छै से हरवा डिपार्टमेंट के केंद्रीय अध्यक्ष छै, एकर जे छै से 15,000 कुछ चानचुन। वाह, तऽ ये ई ऑफिस में काम की है ये? मालिक। हाँ। 15,000 से नहीं चलते मालिक। रह ना, तलब बढ़ा देबै, टेंशन नहीं लेना। फेर तलब के चिंतो नहि करऽ पड़ै छै अहाँके, 6-6 महीना मे नहि दै छै। 6-6 महीनामे अथी एना होइ छै ने, चेक जे छै ने बनै छै ने, तऽ कनि ओहिमे साइन नहि मिलल तऽ पैसा भंजैमे टाइम लगै छै, ताहि से दुआरे। तऽ मालिक होइ छै। खैर, नहि कोनो बात। हाँ, कोइ सुन ना। हाँ मालिक। अहाँके जे छै ने एग्रीकल्चर डिपार्टमेंट के हम केंद्रीय डायरेक्टर छी की। ई अहाँके ऑफिस रूम भेलै की ने बुझलल? हाँ माटि मालिक। के संशोधन करे के अहाँके चेकअप काम करै छै मालिक। हाँ। हमर बहुत बड़का बात छै, देखै नहि छियै अहाँ? अरे गेरे। बाप रे। कृषि विभाग में हमर मालिक पीएचडी केने छै कृषि के। हाँ। की सब चाहिए एकरा लए, एकदम सब छै, ज्ञान छै, पढ़ल अहाँके छै। जते बुद्धिमान होइ छै ओ अहाँके सिंपल ड्रेस में रहै छै। I am simple man, साधारण ड्रेस में रहना हाँ, ऐसे चाहिए। तऽ अहाँके देखिए के मालिक- लगैया अहाँ कते मालिक साधारण खरीद लिअ। छी। हे राख ना, जुलूम आदमी छै, किछो बात नहि बुझे, तते नहि ये पढ़ल लिखल। Don't mind. हमर मालिक के अहाँके ड्रेस पर नहि अंदाज करबै। तऽ बहुत ये बहुत बड़का स्टाफ आदमी हमरा सब जे- मालिक लग बात नहि कर सकै छै। सुनू ने, स्टाफ जब से रखने छियै तऽ स्टाफ सब कतेक पढ़ल यऽ? स्टाफ सब, तू कते पढ़ल छी? हमरा मालिक 9 क्लास पढ़ने छी। 9 क्लास पढ़ने छै, होइ छै साइन आर उकाल। आ ई जे छै बीएससी एजी करने छै। एजी करने छी, मात्र 25 पॉइंट कम छै एहिमे। हाँ, मात्रे। बाप रे। मात्र। दी ग्रेट, बहुत बड़का भारी बुद्धिजीवी सब छै की। मालिक, अगर मारि दैतियै सेंट। हे, राख ना, सेंट बाद में मारबै। गर्लफ्रेंड आबि गेल छै मालिक के तै खातिर। राख ना, राख ना। सुनू ना। की? आ जे छै से आब जे छै से तोरा आरके एहिठिना रह, हमरा आरके जे छै से कनि चाय नाश्ता खा कऽ आबै छियै। हेतै मालिक हेतै। चाय नाश्ता खा लेना कोने जेबै? अरे छै ने फेवरेट पसल छै दोकान। फेवरेट पसल? एते हम दूर दूर तक कतौ कुछो देखबे नहि करै छियै, आ फेवरेट पसल कतऽ यऽ? मालिक। हँ। एकरा नहि चिन्हलियै मालिक। मलकाइन छै, तोरा नमस्कार करना चाही तऽ। ए, नमस्कार मलकाइन, नमस्कार, नमस्कार। मत पूछ मेरे महबूब सनम, तुझे इतना प्यार मैं करता हूँ, मत पूछ मेरे। खूब प्यार करै छियै, मालिक, देखै छियै ने हमेशे। बड़ी किन से लगाना रही। हे तेरी के प्यार मोरी करै सब। छियै। राख ना, सुनू ना। ये अहाँ मोहली सब खाइ छियै? हाँ? हाँ, मोहली सब। आरो की बुझाइ छै, देखै छियै ने समय मोहली समय सब पर खाइ दिअ छियै पड़ै छै की खाइ मालिक के। छियै? हे राख ना। राख ने एक बेर तऽ ओकरा विश्वास, एक बेर सेंटो देखी ले कम से कम। बात मलकाइन बुझते ने की छियै, खाउ ना। हे तेरी के यहाँ का भुजला हाँ नारियल चिकी। हाँ। राख ना। भुजला नारियल। बाद में खेबे, राख ना। ये आइ काल्हि ने धियो पुता के था चलि जाइ छै भुजला नारियल आ उ पुरिया वाला नारियल। बाते ने बुझे तोरा आरके, एकटा बात बुझे छी, एक रति तोरा आरके कैपेसिटी नहि छौ की? आ तलब लेल केना केना कदरे छी, महीना मरे छै तरफ शुरू कए दै छी। महीना मरे छै, छओ अरे छओ महीना कोना? तऽ लेबे नहि करै छै, महीना मरे छै तऽ कनी शुरू कए दै छियै। ते स्टाफ सब छै काम करै छै तऽ पैसा नहि लेत? हाँ? आ मालिक के 5 मिनट पर चाहिए, आ दै छियै तऽ आब फटकारै छै। ठीक है। कोन आदमी आयल छी, ककरा संगे केहन उठान बैठान करबै, बात बिहार से सब बुझै छी कमती मे? सब कुछ बुझै छियै मालिक, अहाँ करू, हमरा सब तऽ आब देखियौ तऽ। अच्छा सुनू, एना करू ना। की केना करी? ई सब जे छै से मूर्ख छै, एहि लऽ कऽ एकरा आरके कोनो बात नहि छै। मूर्ख छै ये, न पढ़ने यऽ, ए जी करने यऽ, मूर्ख कतऽ से भए गेल? सुन, तोरा आरके कनिक लागे लागे हाफ टाइम भेलो, टी ब्रेक, चाय पिया के तऽ जो तोरा आरके। आब ई सबके कतऽ भेजै छी? सुन ना। हाँ मालिक। खेबै कनि लिअ ना। अपन अपने खाओ। भले रख तब। आइ मालिक नहि खाइ छै। जो जो तोरा आइ आरके टी खेतियै ब्रेक। मालिक तऽ ओकरा बता देतियै ने, ताहि खातिर नहि खाइ हाँ छै। मालिक, की भेलै? हाफ टाइम भेलै हमरा। टी ब्रेक, टी ब्रेक, जो। चलो। जा जो। चलू राइट, अपना। जाओ। आब कहू ना, मीठी मीठी बात कहू ना स्टाफ सबके, बाहर अगाड़ी में कनी बातचीत सब नहीं रहै छै ख्याल, कहू ना। तऽ आब अहाँके हम कोन मीठी मीठी बात कहब, कहू तऽ? आब एते कहले कि जे ऑफिस आबै ला, ऑफिस हम घुमा देब, ऑफिस तऽ अहाँके हम एलहुँ, कते दुख भेल की भेल ओ सब बात छोड़ि दियौ, तऽ अहाँके ऑफिसमे स्टाफ सबके ओतेक दै छियै तऽ हमरो से बढ़िआँसँ रखबै ने। अहाँके बढ़िआँ से नहि, अहाँके सोफा सेट लगल रहतै, टेबुल पर दराज रहतै, दराज पर टेबुल रहतै, टीवी पर आना रहतै, चश्मा पर घड़ी रहतै। हमरा ओतेक टीवी पर एना ओ सब नहि रखने छै, हमरा बस आराम से महारानी जकाँ रहना छै। महारानी जकाँ? हाँ। मतलब खाना ताना प्रेस के हमरे दिअ पड़तै? दैल पड़त। आ चाय ताय बना कऽ हमरे दै लए पड़तै? दै लए पड़तै। वएह सदा हम ताकैत रहै छी, हम कहैत रहै छी कहिया हमर रानी एतै जे एहन सब हमरा काम करे के मौका भेटतै। चलिए मालिक, टाइम हाँ, बाबा ये, ये, पड़तै ना। साइड में जाओ, साइड में जाओ, चल चल। वाह ये, तब तक कहिया बियाह करबै से कहू ना। सुनू ना। की? पूजीलाल। हाँ मालिक। रविंद्र। 3333 कार्ड जे छै से हमरा आरके छपा दही। हमरा आरके आब जे छै से तोरा अंग्रेजी बजा होइ छौ ने। मालिक, तब तऽ गधा पर बराती जेतै। पक। तब की हेतै नीक? तऽ गधा से बढ़िया की हेतै? तऽ घोड़ा पर जेबै तब। हमरा विचार से हाथी पर बरियाती जेबै। ठीक मालिक, रहतै हमर की? घोड़ा अथी गधा पर जेतै बराती, गधा पर। केहन बात करै छी यार, कनि स्टैंडर्ड लेवल पर बाज ने यार। तऽ गधा पर सब कोइ कहाँ जाइ छै मालिक? आइ काल्हि कोइ कोइ गधा पर जाइ छै लए कऽ। अहाँ सँ ने बढ़िया मालिक गधा पर बैठे छै। अच्छा सुन ना, बरियाती के बाद बाद में हेतै की? हाँ मालिक। हमरा आरके एक बेर फोटो लेत रे पूजीलाल। हाँ मालिक। कनि कार्ड में छापऽ पड़तै ना। हाँ, छापऽ पड़तै की? मोबाइल आर नहि आनने छी? मोबाइल आर कहू आनने ना। छियै ने। हाँ, मार ने एक बेर फोटो मार ना। फोटो तऽ मारऽ पड़तै ने। बाप रे मार। वाह, मालिक। तोरा नहि होइ छौ। दियौ। अरे कनि बढ़िया से मार, कनि पोज दियौ ना। भए गेलै ये, कते हेलो। फोटो लेबै? एक बेर और मालिक। हाथ मिलाओ ने ना का। हाँ हाँ, भए गेल। हेलो। हाँ, भेलै मालिक। जो फोटो खंचा दिए। हँ भए गेल। आब बियाह के दिन कहू तऽ कहिया करबै बियाह? से तऽ अहाँ कहबै ने। हम कहब? हँ। अहाँ कहू ने, अहाँ कहबै तऽ बेसी नीक मालिक हेतै। बरियाती तऽ अपना आरके जेबै तऽ अपने आरके दिन तय कए दैतियै तऽ की हेतियै? एना कर ना। मालिक के बियाह में खस्सी के भोज हेतै। अरे खस्सी ओहि के- महीना में जे अथी बियाह पंचमी में जे सूरजमुखी फुलाइत रहै छै। हँ हँ हँ, ठीक कहलियै, ठीक कहलियै। ओहि समय के दिन तक कोन ओही समय के दिन ना? हँ। बियाह पंचमीए नीक हेतै, ओही समय के दिन तऽ की ताकबै? बियाह पंचमी। बस बस, बियाह पंचमी तऽ बियाहे बुझियै। बकलेला संगे मन कते खुश भए गेलै। जाइ छियै हम एकरा ई बकलेला संगे बियाह करै ला। हाँ, हम एकर संगे बियाह करबै। अरे कथी गलती भेलै? कथी गलती भेलै? तोहर से ऊपर तऽ गलतिये गलती छी। ए, कथी गल- कथी गलती भए गेलै? अरे बड़का आदमी के ड्रेस वैल्यू नहीं रखे छै, एजुकेशन is most important. हमरा हाँ ये, केहन एजुकेशन से से तऽ देखबे अच्छा करै छी। अच्छा, हमरा मालिक के कोना से अहाँ खराब बुझाइया? सह दऽ। कोने से? हाँ? जेना से ताकै छै तेना से तऽ खराबे छै, कोने से नीक छै? आइ काल्हि के लोग हाँ? सब लुच्चा फुच्चा कोनो ड्रेस पिन्ह लेलै एना ओना, अहाँके साधारण आदमी बुझाइया? तऽ लुच्चा बुझाइ छौ? हँ, हमहूँ तऽ वएह कहै छियै मलकाइन के, अहाँके की बुझाइया? नहि सुनू ने, अच्छा ड्रेस जे छै तऽ ड्रेस पर जे छै से हम- अच्छा सब भेलै ड्रेस फ्रेस ओ सब हम नहि सुनब। अहाँ से हम बियाह नहि करब, हम जाइ छी। अपन सम्हारू अपन ऑफिस, अपन स्टाफ, जतेक आइए ओतेक सम्हारू। है सुनू ने। की? बियाह जे छै से तकलीफ अपने के नहि हेतै कोनो प्रकार मालिक के दियौ एक बेर। नहि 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 नहि, जाउ ओना साइड लगू, आब हम बियाह शादी नहि करब। ए बकलेला सब ओते खुश नहि मालिक एक बेर सेंट मारत तऽ मलकाइन उगता गेलै कथी लए? है, एते सेंट मारलियै तब तऽ मलकाइन गड़बड़ा गेलै। बकले लहा सब कहीं का। मलकाइन बाते नहि बुझै छै, सेंट के ओकरा अंदाजे नहि छै तऽ गड़बड़ा राख जेतै नहि सेंट देबी पर। आबो राख ना। आब गड़बड़ाबू आ नहि गड़बड़ाबू, आब तऽ हम जाइ छी, बाय। ए सुनू ना। बाय बाय। मालिक तोहर के जे मन जो ना हे तोरे आर के चल- हमरा आर के तोरे आर के हमरा आर के चलते तोरे आर के चलता मत- हमरा आर के चलते तोरे आर के चलता अपन वेशभूषा में हिला गेल करिए के बियाह नहि भेलै की केलिए मालिक हम? वाह। बात करै छी। अपन वेशभूषा भी एलियै एको बेर कहै छै स्टैंडर्ड छै, जहिना भेल चर्चना चलि एलियै या तोरा आर के तोरा आर के जे जागीर जागीर नहि करबै एहन जागीरी। तोरा आर के जागीर कैंसिल। छोड़ि दे जाऊ जागीर कर अपना जो भाग। मारि अपना खाना हिये जागीर नहि नहि कहै छै करै लोक छियै। कहैत रहै छै जागीर कर कते हरा भरा जिंदगी हरा है भरा वाला जे तकरा बिगाड़ देलियै। समा समा पर तोरा गुटका या तोरा खैनी देनाइ अनिवार्य छौ। याद मालिक छै से सब अहाँके दिन रहैया, आदत नहि रहै दै तऽ छै तऽ दिअ लड़ाइ पड़तै उठबऽ ने, लागै पहिले छियै। कहि देतियै मालिक। आदत रहे जे आब ऑफिस में केहन आदमी ले तेहन मेंटेन करऽ पड़ै छै ने। हम की जान गेलियै मालिक? अहाँ मालिक ओहन मेंटल अपना करने लियै, गर्लफ्रेंड के बोला लेलियै, लोक पर से जोश झाड़ै भाग छियै। भाग भाग, जो, भाग तोरा आर के करैत जागीर रहै छै, खतम भाग खतम। छोड़ि देबै हमरो आरके। नमस्कार दर्शक महान भाव लोकनि, मैथिली कॉमेडी के ज्वार भट्टा आने वाला चंदन मिश्रा चैनल का जो अपने सब सब्सक्राइब लाइक अगर नहीं करना छी तो अपने सब देरी नहीं करू, जल्दी सब्सक्राइब करू। अपने सबका नया नया वीडियो देखे ले मिलते और इंटरटेनमेंट करे ले मिलते, ताहि द्वारा सब्सक्राइब जल्दिए करू। धन्यवाद।